कते मारलकै हमर बाबू तैयो भी हमर पाछाँ नहि छोड़ै छै चलि गेलै चलि नहि आबै फेर कखनो बुढ़बा बुढ़बाके तऽ नहि हम खेला लगा देलियै तऽ हमरो नाम नहि राम खेला एहन एहन बुढ़बाके दिन पूछि कऽ ठकै लए जेबै हम जे रोल कसऽ पड़ै हमरा फुलचोभी खातिर लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबे बेटा करबै फुलचोभी के प्यार में एहन के घुमि गेलियै ने एहन के दिल लगा देलियै जे आब हमरा कल्याण नहि छै चाहे रहै छै जे नाटक करऽ पड़ै लेकिन हम सफल कए कऽ रहबै जे मनमे छै एक घण्टा भए गेलै फुलचोभीके गेला आब चलै छियै हमहूँ देखै छी बुढ़बा हेतै तऽ तुरत रूपके बदलि देबै भसे बदलि देबै आ नहि हेतै तऽ ताबे हमरो तऽ चलतै गपशप रोमांटिक आ चोरीके कोन बात छै धाँइ धड़ाका जेबै बुढ़बाके देखबै तऽ कथीके डर कथीके हम एलियै हमरा एको पैसा डरे नहि छै देखियौ एको रत्ती छै गाम पसीना देह पर बुझि कऽ आबै छै ने पर एके बेर अहाँ ओना करऽ लगै छी तऽ हम तऽ कहलियै कोइ नहि छै अङ्गनामे नहि ने यऽ अहाँ तऽ हमरा इतना खून करा के रहबै बुझलियै ने कथी लए खून करेबै कहै हमरा छी नहि कहू। आबै लए तऽ तैयो आबैत रहै छी यहाँ बगैर हम एक मिनट रहि सकै छियै एको मिनट यहाँ खातिर हमरा हमरो जे बाबूके कुछो समाजमे इज्जत छै कि नहि छै से कहू तऽ यहाँ बाबूके इज्जत हम लीलाम नहि ने करै छी यहाँ से प्रेम न करै छी अहाँ फेर बाबू देखते तऽ फेर हमरो पर गर्मे तऽ अहूँ पर गर्मे बाबू के टेंशन छोड़ि दियौ बुझि गेलियै यहाँ के बाबू हमरा देखते जखनिए तखनिए सोहरि सोहरि नहि गोड़ लगे तऽ कहना रहै। बाबू हमर बाबू अहाँके विश्वास नहि ने यऽ लेकिन यहाँ खाली हमरा हम मिलबै चलू लिअ हम अहाँके हम मिलबै छी हमहूँ देखै हाँ छी से देखै या काम करू ठीक यहाँ सोझामे रहै छियै ने हम कमतीमे देखैत रहै छियै तऽ हमरा बड्ड मन लगैत रहै नहि तऽ मन बौआ जाइत रहै मन कहैत रहै कतऽ जाइ की करी आबै छी अहाँ डर होइ छै हमरा यहाँ एको पैसा नहि डर कुछो के डर नहि यऽ ए सोचबी हाँ यहाँ जे हमरा अंगना घर चलि जेबै हाँ, जहिया बनि छानि कऽ हाँ। सोलहो सिंगारमे बत्तीसो अभरणमे मजाक नहि कही हमरा अंगनामे साक्षात चाँद जेना उतरि गेलै बाप रे बाप भेलै बेसी तारीफ नहि करबो यहाँ छेबे केल जे कतबो तारीफ करबै ने कमे यहाँ बुझायत। ओकरा आगूमे कमे छी तारीफ कतबो करबै तऽ ओहिके आगूमे यहाँ कम छी से बात बुझै छी बुझै छी गप अहाँसँ जते लए सकी गप नहि यार हे दिल से कहै छी हम जे भी कहै छी ने पूरा दिल से कहै छी से बात बुझि हम चाहै छी दे गे हाँ। कखनी एली बड़ी खाना एलियै तऽ कते काम केलियै हाँ तो सुन न छौड़ा के दे आली ने ओतऽ गे दे आबियै ने दे आली ने गे किछो बजै छलो कोइ किछो बजै छलो कोइ नहि देखबे ने केलखिन भाना दे आली आ ओकरा दे तऽ गाम- एलियो हाँ लेकिन देखी ने पछाड़ी घुरि कऽ ए गे हाँ तऽ दे आली तकरा लाभली कथी हम लाभ लियो से अपने एलो हम नहि लाभ लियो अपने गेलै तऽ अपने एलै हम तऽ कते काम केलियै घर अंगना से बाहर ले हम देखै तू छियै की करबी नहि करबी चारि गाममे 10 गाममे रामचंद्रा के के नहि चिन्है छै लेकिन तू की करबी नहि करबी एकरा कथी लग नाम लाभली गे हम नहि लाभली बाबू गो तू नहि लाभली नहि लाभने छी हम तू एलही कखनी जो जे मन से करी हम नहि लाभने छी मरबे आके कुत्ता अरे बा तोरा दे आलू तऽ तू एलही की करे ले जो ना के लाभ लेतै गे? के एलै के गेलै हमर दैया तऽ कहाँ कुछो तोहर दैया ई तऽ हमरो दैया छियै ने ठीके छै तोरो दैया भेलो बड़े गाम समाजमे बेटी बहिन सब कहै छै हँ तऽ हमहूँ बेटी बहिन देख हम ककरो कुछो कहै छियै बा हमरा एहिठिना लाभ लगै के एगे के लाबलकै गे हम नहि लाबलियो अपने एलो अपने एलै हाँ हम नहि लाबलियो ई कहै छै अखन तनी घूस कले छै ई कहै छै हमरा कोइ लाभबे नहि केलकै तऽ एकरा लाभलकै के हमरा वएह ने दिमाग में सेट होइ छै हमरा के लाभलकै से बौआ हमरो हे एगो हमरो नहि सेट होइ छै बौआ हे तोरा के गोर लगै छौ लाभलकै तोहन हमरा? जे छै से बौआ एहिठामसँ तू एक देर रास्ता देखी बाबू जो हमरा कतऽ जेबो जो न अपन घर कथी हम लए तऽ हमरा घर फोन आयल करी? छियै कहाँ कुछो करै छी हम गलत 4 दिन अभी 5 दिन अभी लोग देखते नगर समाज हमरो घर कोनो एकटा इज्जतदार के घर छै रे रामचंद्रा के 10 टोल में के नहि चिन्है। हट के शिकायत ये ठामे खसबै चल नहि खसबी ने, के खसतै कथी लए खसतै हम कहाँ खसल रहियै हम तऽ एकदम ठीक छी कोई दना एलही रे रास्ता नहि बिसरै छी कोई दना ने कोई दना घुरि कऽ घुरैत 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 और घुरैत। चीज बिसरै छी आ रास्ता नहि बिसरै छी सोझ हे छलै गो कहाँ ककरो संगे पुछबो संगे नहि एलौ केलियै। आँय? संगे संगे हम एलौ तऽ नहि देखले ओकरा संग संग आबै हम बहुते के एलै से के एलै दैया आँय? के एलै के हाँ एलै गो? दैये छियै फुलचोभी छियै फुलचोभी हमरे छियै ने? हमरे हाँ। बेटी छियै तऽ देखी तऽ हम की कहै छियौ तऽ बाबू हे जहिना एलै नहि गो बाबू एगो गोर लगै छौ बाबू हे हे तहिना बाबू। तहिना तू चलि जाइत रही ले ना। बौआ हे तहिना तू चलि जाइत रह लेकिन हमरा बकैस दे बुझली? बाबू देखी हमरा बकैस दे गोर जा। लगै छौ बाबू देखी हम कुछो करी ओकर बाप छियै हम ओकर बाप छी तऽ हमरो बाप न छी तोहर बाप नहि आब तू छियौ फैसला हम कर बाबू कथी हमरा लए? कनि अंगना भेज दे ओकर बाबू छोड़ी। छी तऽ हमरो बाबू ने भेली गो बुझलियै तोरो बाप भेलो काका भेलियो गाम समाजमे तऽ बापे दाखिल भेलियो लेकिन बौआ तू जहिना एलै तू जो 4 दिन एबही जेबही हे तोहर बाप कते इज्जतदार लोग रहो के एलै गो के एलै तोहर बाप एलै के पटना एलै कहाँ छलै हम गेलियै तऽ नहि रहै कथी लए हमरा घसकाबै छी तू तऽ घुसे किए गेली हमरा कथी लए घुसकाबै छी बाप रे के रहै नहि रहै हम नहि गे छौड़ी गे नहि चिन्हलियै हम कथी तू जे बुझै छली साफे घुसैक गेलै ई तऽ कथी लए एकरा के छोड़ि के किया नहि गेलही गे हमर दिमाग कथी लए बाबू तू खराब कर से कत हम नहीं छोड़ गेलियै एको ओकरा पॉइंट हम तार नहि छै लगल गे हम देख हमर बात सुन ओकरा हम ना गेलियै तऽ ओकरा कहलियै नहा देलियै बाबू को हम केहन गेलियै हे गे, तोहन आ तू नहा एहन देली जगह तैयार। ओकरा मारना हेबी ना से तो पागल भए गेलै हे गे मारे ला तऽ मारलियै हाँ। आब एहि पछाड़ी मे लागि गेलै एहिठिना होइ छै नस 3 4 टा हां आब एहि पछाड़ी मे लागि गेलै कतऽ लगलै घुसैक गेलै तऽ गे एकटा बात अंदाज कर दै हे कोनो भाँज जे छै ने एकरा हाँ से बाबू एकरा लात छोड़ा हम केना तहूँ छोड़ाबै? एकटा इज्जतदार के बेटी केकरा छी तऽ केकरा छोड़ा देबै गो चल न तऽ छोड़ा आब दे हम नहि बाबू चल न ककरा छोड़ा देबै हम नहि जीबो बेसी दिन हाँ? हट के शिकायत जो खस लियो आ गेलियो कुछो हम नहि नहि हेतै तोरा कुछो बाबू, नहि बस हेतौ रखू। तोरा हम कुछो खस नहि लियो हेतै आ गेलियो हमर बाबू के कुछो नहि हेतै तोहर बाप नहि छियै हम तोहर बाप नहि छियै ओ बाबू कहै छौ तऽ हम नहि कहबो बाबू नहि छियै तोहर बाप अकर बाप छियै एकर बाप हमर तऽ ओकर बाप छै तऽ हमरो ने बाप भेली नहि भेलियो काका भेलियो गाम समाज के भेलियो तऽ फेर भेली डायरेक्ट ना। अगिला टारगेट के बनबै छी हमरा तू ऑल ओतबे पर रह दे ना हम एकर बाप छियै हम एकर बाप छियै ई हमर बेटी छी हाँ तऽ हमहूँ तऽ कहै छियौ हमर बाप तू छी तऽ हमरो बेटी ने छियै गो बा हम तोरा कतक नहीं से की कहै छी एगे लोढ़ीला कपार भांगि लै छै लाग भांगि लै छै अखनी चलि जेबो हम मर जेबी तब सराद गैद करऽ पड़तौ जल्दी कर बैठ गो बैठ की बैठबै हेगे बैस रह न तऽ नहि बैठबै हेगे कथी करबी लोढ़ीला रे कपार भांगि लै छियै ला ने ला ने कपार भांगि लै छियै मरि जेबै अखनी ला लोढ़ीला लोढ़ीला ई जे छौ ने हाँ घुसका तू ई तऽ घुसकले छौ, हमरो घुसका आ तोहूँ बता भए जेबै की करबै दिमाग खराब छै की करबै ले ने कपार पर भांगि ने दे की करबै ककरा काटि भांगि लेबै देबै ककरा काटि देबै तू काटबी काट ने ले ने काट ने काट ने काट आ, सुन ने। ला ने दही ने दही ने देखी। दही ने दही ने छोड़ ने। कथी ले राख तू काटि दे ना तऽ हले हमरे काटि दे बौआ हे काटि दे तोरा गोल लगे छौ बाबू तू चलि जो तू चलि जो चलि जो चलि जो तू कन्हे तो बाबू दिमाग का ठंडा कर ले हम घूमि के आबै बुझली ने बौआ रास्ता वएह रास्ता जे जही दऽ के एली तही दऽ के जिह बौआ गेलो गे आँय? गे दा हे गे हाँ। अना सुन अना सुन अना सुन अना सुन कथी हमरा कहली गो हाँ तोरा कहलियो बाबू मर जेतै बेकार में फेर तोरा कहलियो भांगि लेबै कते भांगि लेबै नहीं भांगी ना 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 भांगि भांगि लेबै नहीं भांगी ना तोरा कहलियो नहीं नहीं भांगी ना तऽ कह ना भांगि लेबै हम, हमरा भांगि लेबै। कथी कहली से भांगि लेबै कह ना। तोरा कह तू तऽ जाइत रही तऽ घुरली कथी लए हम कहलियै हमरा कहलकै हम तोरा नहि हजूर हे अपने के नहि कहलियै जइयो जइयो अपने भांगि लेबै मरि जेबै हम एहिठाम नहीं क के मरते ए, जो ना कथी पागल लए चल मरते? जो ना कथी लए मरते मरि के जेबै। मरते हे गई हाँ मुसमारा दबाइ छौ ला घर गो। कनि खा लै छी हम जाइ छियौ ना ना एबो मुसमारा दबाइ गो बाप एकरा हम की करब निकाल ने गो छोड़, हम- एकरा निकाल ना एकरा एकटा से भए जेतौ ने। नहि, 8टा ना आब जब बेसी कला नहि टिकबै से काम करिए। हे। पानि नहि आबै छै बाबू हम। मौस में जाके दिए एके बेर में पार भए। हेतै मास, मास कते मास लए लेबै? तू जो गोल लग तू जो तू तू जो बाबू। मास 1 किलो से हेता। तू अपने जाइयो जही बाटे एलिए ना, आयर तक एलिए कि रोड तक? नहि, ओहि दना आब कोइ दना एल रहियै। हाँ, अपने जाइयो सरकार, जाइयो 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 सरकार जाएगी। कथी ले खून कराबै छी हमरा? हम ही करबै छौ। बेसी दिन नहीं जीबो दया, हट के शिकायत ये गिर लियो या हम गेलियो, यदि हम मरलियो तो ओकर दिमाग सही रहतै तऽ नहि ने हेतै अपना अंगना बाबू के। वएह तऽ कहलियो, ओकरा हम नहियो रहै छी तऽ कने अपना भाषामे सिखा कऽ आ ओकरा जे खातिर ओ बता जे पागल छै ने या मारे पर पागल छै ने ओ, तऽ गोटा दिन मानै छै ताइन चोट दिन मुसरा मरि लाबलियै। जेतौ तऽ बुझियो लाज। वएह डर से तऽ खूनी फंसे दुआरा तऽ एते डर होइए कि एहि अवस्थामे मारलियै, 4 गो लोग बचतै, कोइ देखलकै, चोरीमे भरल लोग रहै, कोइ देखलकै। लेकिन बाबू तू कनि ख्याल करिह। करै छियै, करै छियै ख्याल गे। सब बात कहलकै ओ छोड़वा गे, सब बात कहलकै ओ छोड़वा, हमरे बेटी आ हमरा कहै छै कतऽ रहै छ, जा न तोरो बेर होइ छ। बाप रे बाप, हम तऽ प्रेम करै छियै, ककर बेटा छियै प्रेम गे। हेलो फुलचोभी, हाँ सुन न कहै छौ, अतऽ या न तू, ए एतऽ या न रोड वाला, ओ नहर वाला रोड नहि छौ तऽ या न, देखी न बाबूके कथी भेलो है, जीबे करतौ कि नहि, तुरंत या न फास्टमे या या या, हमहूँ आबै छी। ले कहाँ छै? कथी भेल बाबू? चलि एलियै बारू ओते हतारमे एतऽ। कथी भेल बाबू के? कहाँ कुछो भेलै। हैं? एकटा गप रहै कहै के। पागल पागल छी, एहन बात कहि के लोग बोलबै बाते छै। नहि बुझै छी, एकटा गप रहै कहै के। कथी? कोना? कहलियै ओना नहि जेतै चटसिना, एकटा गप कहता। हाँ। काल्हि खुमा जे नाटक केलियै हाँ। अपना माना पड़तै। बाप रे बाप, तू हमर गुरु छी। छियै ने, ओस्ताजो के ओस्ताद छियौ कि नहि? बहुते छी। झुका हम देलियै हारि ने, गेलियै। झुका देलियै ने बाप? हाँ, झुकि गेलौ। क्या रे गोर लगल को, कहलियो ने 7 खेपी प्रणाम नहि हम नहि करू तोहर सोचने बाप। छलियौ राम खेलन। तू देख ले, तोहर प्रेम में एते पावर छै ने हाँ। जे हम ब्रह्मा विष्णु शंकर से लड़ि जेबै, सबसँ लड़ि जेबै, सबसँ लड़ि जेबै, आ लेकिन हासिल करबै प्रेम हासिल। ठीक से कर ले। तू देखिए राजा मंदी से तोहर बाप ने हंसी खुशी। हमहूँ वएह चाहै छी। तोहर कहुना हाथ- कर, हमहूँ तोहर सब, हमहूँ तोहर साथ छेलै। तोहर हाथ हमरा हाथ में आइ दो काल्हि दो, 10 दिन 10 राति हम तऽ तोरा हाथ हाथ देने छियौ। तोरा- बाबू के रहलो, बाबू दे। तोरा खातिर हाँ हमरा जे करब जते रूप बदलऽ पड़े। आ एकटा बात कहि दै छी राम खेलन तोरा, हमरा बाबूके एहन बात सब नहि कही, हार्टके बेमारी छै हमर बाबूके, प्रॉब्लम छै, आ ओना करबी तू तू तऽ तू कनि टेंशन संकेत भए जेतै, तू कनि संकेत दए देलही ने, मरि तोड़ि जेतै तऽ फेर बुझै तू संकेत नहि दै छी ने काल्हि खुमा अंगनामे तऽ बुढ़बाके तऽ हार्ट अटैक। अब तोरा जनता कियो ने इशारा दियो। ओते तक नहि जो। हँसी नहि, पहिलुक बात तू एना बुझै छी ने। ओते झटका दए देलियै ने हाँ। तऽ आब ओहिसँ कमे मारबै। हाँ। फेर ओहिसँ कमे दिने दिन अपना तरफ खींचैके ओकर दिल जीतैके प्रयासमे छियै। जे हँसी खुशी राजीमे छै से ओ जोर जबरदस्तीमे नहि ने छै। हँसी खुशी हमर तोहर शादी हेतै, विवाह हेतै। हेतै, टेंशन नहि लेना, सब चीज हेतै। ले तऽ हम काल्हि फेर आबै छी। तऽ हम जाइ छियौ। एहन बात कऽ के फेर से बोलेबी ने तोरा मुड़ी ले, तोड़ि देबौ। तऽ एक दाब कहबो तऽ तू चलि आबिहे। ले दे हनुमान गुरी बाय। बाप रे, बुझ की पड़ैया भगवान, सेटिंग भए गेलै। आब हमरा फुलचोभीके जे जे कहै छियै ने हमरा दिसन रहै छै, हमरा आत्मा आब गवाही दै छै। आ से हमर आत्मा जे छै ने सोलिड गप पकड़ैत रहै छै, जेना टावर नहि पकड़ै छै तहिना हमर आत्मा कहै छै फुलचोभी हमरो प्यारमे हमरो प्रेममे एकदम लिंग भए गेल छै। हमरो दुनू गोड़के प्रेम पूरा एकदम जिन्दाबाद छै। एकदम हम प्रेम जे करबै से ओ सोलिड प्रेम, प्रेम करैवलाके नाम नहि रोशन करा देलियै तऽ कथी लए हमहूँ राम खेलन भेलियै। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।